मैथिलीक सब सिनेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके कड़ीमे आइ एकटा नव चीज लऽ कऽ अहाँ सभक समक्ष हम उपस्थित छी। ई नव चीज छियै, अपना बिहारमे जे बिहार बोर्डके 10वींके विद्यार्थी सब जे छथि, हुनका सभक पाठ्य पुस्तक मैथिलीके पाठ्य पुस्तक छियै। ओहि पाठ्य पुस्तकमे मैथिलीके पाठ्य पुस्तक जकर नाम छियै अरिपन, देख सकै छियै, अरिपन एकर नाम छियै। कक्षा 10के लेल ई ई बिहार बोर्डसँ जे छै, ई किताब जे छै से बिहार बोर्डसँ मान्यता प्राप्त किताब छै आ एहिसँ जे प्रश्न पूछल जाइ छै। ई अरिपन कथा जे छै से अरिपन जे छै कथा संग्रह आ एकरा कहि सकै छियै पूरा सम्पूर्ण पाठ्यपुस्तक छै। एहिमे कथाके सङ्गे एहिमे कविता सब सेहो देल गेल छै। तऽ एहिमे एहि पुस्तकके अन्तमे किछु कथा एहन छै जेकि मैथिल भाषी नहि लिखने छथिन, ओ हिन्दी भाषी वा अन्य भाषा भाषी राइटर लिखने छथिन आ अनुवाद कयने छथि हमर केओ मैथिल भाय। तऽ आइ ओही कड़ीमे जे छै से आइ एकटा कथा, शीर्षक छै कथाके बच्चा, जकर मूल राइटर छथि मुंशी प्रेमचन्द। एहि कथाके शीर्षक छै, एक बेर फेरसँ सुनि लेल जाउ, बच्चा, आ मूल राइटर छथि मुंशी प्रेमचन्द्र। कोनो परिचयके मोहताज नहि छथि, सभगोटा मुंशी प्रेमचन्द्रके रचना पढ़ने हैब। आ अनुवाद केलखिन हँ, मैथिलीमे अनुवाद केलखिन, मुंशी प्रेमचन्द्रके मूल रचनाके मैथिलीमे अनुवाद केलखिन हँ श्री आशुतोष झा। तऽ श्री आशुतोष झाके साधुवाद दै छियनि जे ई एतेक नीक काज ओ केलनि हँ। आ ई जे रचना आइ हम राखि राखि रहल छी बच्चा, ई बच्चा जे छै से धियापुता जे 10वीं क्लासमे अछि, ओकरा सबके लेल तऽ वरदान हेबे टा करतै। ओ यदि एहि कथाके सुनि लेत हमरा माध्यमसँ तऽ निश्चित धियापुताके जे छै से कोनो दिक्कत नहि हेतै। आ हम प्रयास इएह करब जे ई अरिपन ई पुस्तक जे छै, एहि पुस्तकके सम्पूर्ण जे छै कथा सङ्गहि कविता जे भी छै, संस्मरण जे भी छै, सभटाके विश्लेषण हम करब प्रश्न उत्तरके सङ्ग। तऽ ताहिके ताहि हेतु हम 10वीं वर्गक जे भी हमर लिसनर सब छी, जे कि श्रोता छी, अगर सब्सक्राइब नहि केने छी चैनलके तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। अहाँ सबके निरन्तर आब जे छै से क्लास 10वींके आर क्लास 9वींके, दुनू क्लासके जे छै से 9वींमे, 9वीं क्लासमे जे छै से एकटा अछिञ्जल किताब छै, किताबके नाम छियै अछिञ्जल, तऽ ओकरो हम जे छै से कड़ीके रूपमे जे छै से अहाँ सभक समक्ष प्रस्तुत करब। आइ जे छै से लेल जाउ कथा अरिपनसँ ई कथा बच्चा, मूल लेखक मुंशी प्रेमचंद, अनुवाद केलखिन आशुतोष झा। लेल जाउ आजुक ई रचना। लोक गंगूके ब्राह्मण कहैत छै। गंगू केओ छथि पात्र। लोक गंगूके ब्राह्मण कहै छै, ओकरा अपना अपना सेहो सएह बुझाइत छै गंगूके। हमर आन सब जे भी खवास अछि हमरा हमरा समक्ष झुकैत अछि, मुदा गंगू हमरा ओना कहियो अभिवादन नहि करैत अछि। सम्भवतः ओकरा होइत छै जे हमही ओकरा प्रणाम करियै। ओ कखनो कोनो ऐँठ थारी बासन नहि छुबैत अछि। हमरा अहू बातक साहस नहि अछि जे गर्मीके समयमे ओकरा पंखा हौंकऽके लेल हम कहियै। कखनो कालके तऽ जखन केओ आन लगमे नहि रहैत छैक आ हम पसेनासँ तरबतर रहै छी तऽ ओ पंखा उठा लैत अछि, मुदा ओकर रङ्गति तेहन लगैत रहैत छैक जेना ओ हमर बड्ड पैघ उपकार कऽ रहल हो। ओ पिनका सेहो अछि आ कनियो धुरकी नहि सहि सकैत अछि। ओकरा सङ्गी साथी नहिएके बराबर छै, केओ नहि सङ्गी साथी ओकर छै। सहिस अथवा कोनो नोकर सङ्ग बैसब ओकरा अपना शानक विरुद्ध बुझाइत छै। कोनो सही सही पुरातन कालमे जे राजा रजवाड़ा सब अपन हाथी रखै छलखिन, घोड़ा रखै छलखिन, ओकरा सबके लेल हाथी जे केयर करै छलै ओकरा फिलमान कहल जाइ छलै आ घोड़ा जे के जे केयर करै छलै ओकरा सहीस कहल जाइ छलै। तऽ वएह सहीस आ नोकर सबके सङ्गे गंगूके बैसबमे इन्सल्ट बुझाइ छलै। हम ओकरा कहियो ककरो सङ्ग मैत्रीपूर्ण व्यवहार करैत नहि देखने छियैक आ ने ओ कहियो मेला तमाशा देखऽ लेल जाइत अछि। ओ पूजा कहियो नहि करैत अछि आ ने कहियो नदीमे नहाय लए जाइत अछि। ओ पूर्णतः निरक्षर अछि, तैयो ओ चाहैत अछि जे कोनो ब्राह्मणके भेटऽवला सम्मान ओकरो भेटै। बड़ा आत्ममर्यादित लोक। आ से किएक नहि हो, जँ आर लोकसभ अपना पुरखाक छोड़ल धनक आधार पर इज्जत पाबऽ चाहैत अछि तऽ गंगू सेहो अपना वंशक आधार पर सम्मान अवश्ये प्राप्त करऽ चाहैत अछि। गंगूके ई आत्म ओकरा अपना ई रहै छै जे हम उच्च कुलके छी तऽ हमरो सम्मान भेटक चाही। हम अपन खवास सभसँ बिनु आवश्यकताके गप नहि करै छी। ओकरा सबसँ कठोर निर्देश, ओकरा सबके कठोर निर्देश छै जे ओ सब हमरा हमर एकान्तमे व्यवधान नहि करए यावत तक कि ओकरा सबके हमरा लग पठाओल नहि गेल होइ। छोट मोट काज सब जेना एक गिलास पानि लऽ लेब, जूता पहिरब अथवा लैम्प जरा लेब इत्यादिके लेल कोनो खवासके बजाबऽसँ बेसी हमरा अपने कऽ लेब पसिन्न होइत अछि। ओ हमरा स्वतंत्रता आ आत्मविश्वासक अनुभूति दिअबैत अछि। नोकर सभ हमर आदतिसँ परिचित भऽ गेल अछि आ ओ सभ बिरले हमरा परेशान करैत अछि। यदि ओ सभ कखनो बिन बजौने हमरा लग अबैत अछि तऽ ओ दरमाहा अग्रिम भुगतानक हेतु निवेदन करबा लए अथवा आन नोकर सभक विरुद्ध नालिश करबा लए। मुदा एहि दुनू क्रियाकेँ हम निन्दनीय बुझैत छी। जखन ओकरा सभके हम नियमित रूपसँ भुगतान कैए दै छियै आ पर्याप्त सेहो पर्याप्त भुगतान करै छियै सेहो, तखन हमरा एकर कोनो कारण नहि बुझाइत अछि जे ओसभ अपन दरमाहाके 15 दिन समाप्त केना कऽ दैए। आ चुगलखोरीके तऽ हम मनुष्यक पैघ कमजोरी बुझै छियै, सभसँ पैघ कमजोरी चुगलखोरी छियै अथवा चाटुकारिता एकटा प्रकार बुझै छियै। ई दुनू अधम कार्य थिक। एक दिन भिनसरे गंगू बिन बजौने हमरा लग आयल। हम फौजा गेलहुँ। क्षुब्ध होइत ओकरा पुछलियै जे ओ किएक आयल अछि। गंगूके चेहरासँ लगैत छल जे ओ किछु कहऽ चाहैत छल, मुदा पूर्ण प्रयासक बादो ओकर ठोर पर शब्द नहि आबि रहल छलै। कने रुकि कऽ हम फेरसँ पुछलियै, की गप छैक? तोँ बजैत किएक ने छौ? तोरा ई तऽ बुझल छह जे हमरा भिनसरमे टहलबाक लेल जयबामे देरी भऽ जाइत अछि। कने रुकि रुकि कऽ जवाब देलक, कृपा कऽ के अहाँ जयबामे देरी जुनि करियौ, हम कखनो बादमे आबि जायब। ई तऽ आओर खराब भऽ गेल हमरा लेल, धर्म संकटमे दऽ देलक। हम सोचलहुँ जे ई तऽ बादमे आयत तऽ आओर हमर ई समय खराब करत। तखन हम हड़बड़ीमे छलहुँ। गंगू अपन कथा संक्षेपमे समाप्त कऽ दिता आ आ आ जखन ई बुझिके आयत जे हम बेसी फुर्सतिमे छी तहन तऽ हमर ई कए घण्टा समय नष्ट कऽ देत तकर तऽ कोनो ठेकाने नहि। ओ तखनहि टा हमरा व्यस्त बुझाय जखन हम पढ़ैत अथवा लिखैत रहैत छलहुँ। जखन हमरा ओ किछु सोचबाक मूडमे एसगर पाबय तऽ ओकरा होइ जे हम व्यर्थमे समय बिता रहल छी। गंगूके ई अवश्यम्भावी छलैक जे एहने कोनो क्षणमे ओ हमरासँ आबि सटत। एहि गपसँ पूर्णतः अनभिज्ञ जे ओ हमरा समय समय लेल कतेक मूल्यवान, हमरा लेल समय कतेक मूल्यवान छल, एहि बातके ओकरा थोड़े ज्ञान छलै। तेँ हम चाहैत छलहुँ जे ओकरासँ ओकरासँ ओतहि आ तखने छुटकारा भेट जाय। ओकरासँ हम कहलियै, जँ तोँ अग्रिम भुगतानक लेल आयल छह तऽ निश्चिन्त रह, ओ तोरा नहि भेटतह। अग्रिम यानि एडवांस लैके लेल यदि अयलह हँ तऽ हम तोरा नहि देबह, ओ नहि भेटैवला छह। हम अग्रिम भुगतान नहि चाहै छी, गंगू बाजल आ हाथ जोड़ि लेलक। अग्रिम भुगतानक लेल हम अहाँके कहाँ कहियो कहने छी मालिक? तखन तोरा जरूर ककरो विरुद्ध कोनो नालिश करबाक हेतह। तोरा बुझल छह ने जे हम चुगलखोरीसँ बहुत घृणा करै छियै? नहि महाशय, हमरा ककरो विरुद्ध कोनो नालिश नहि करबाक अछि। तखन कोन वस्तुक लेल तूँ हमरा तंग करऽके लेल आयल छह भोरे भोर? हम औगताइत बजलहुँ। गंगू अपन रहस्य खोलबाक एक बेर फेर प्रयास केलक। हम ओकर चेहरासँ ई बुझि सकैत छलहुँ जे ओ अपन गप कहबाक ओ शक्ति जुटा रहल छल अपना अन्दरमे। अन्तमे ओ बाजि उठल, श्रीमान, हम काज छोड़ऽ चाहैत छी अहाँके ओतऽ। आब हम अहाँक सेवा नहि कऽ सकब। ई अपन प्रकारक पहिल आग्रह छलैक। मोनमे आहतक अनुभूति भेल। हम एकटा आदर्श मालिक मानल जाइत छलहुँ आ नोकर खवास सभ हमरा ओतऽ रहब अपन भाग्य बुझैत छल। तोँ किएक जाय चाहैत छह? हम पुछलियै। मालिक, अहाँ दयाक मूर्ति छी, ओ कहलक। फेर बाजऽ लागल, यावत धरि कोनो विशेष कारण नहि होइ तावत अहाँकेँ के छोड़ऽ चाहत? हम अपनाकेँ एहन परिस्थितिमे पाबैत छी जतऽ हमरा लग कोनो विकल्पे नहि अछि दोसर। हम नहि चाहैत छी जे हमरा चलते लोक अहाँ पर आङुर उठबए। ई अत्यन्त कुतूहलक कुतूहलक गप छल। हम भिनसरे अपना टहलबा दऽ पूर्णतः बिसरि गेल छलहुँ। कुर्सीपर बैसैत ओकरासँ हम कहलियै, तोँ एना बुझौअलि किएक बुझा रहल छह हमरा? साफ-साफ कहऽ ने, तोरा मोनमे की बात छह? गंगू फेरसँ रुकि-रुकि कऽ बाजऽ लागल, मालिक, असलमे बात ई छैक जे ओ मौगी जकरा हालहिमे विधवा घरसँ निकालि देल गेल छैक, ओ गोमती देवी आ आ बिनु अपन वाक्य पूरा केने ओ चुप भऽ गेल। अधीरतापूर्वक हम पुछलियैक, तऽ तू ओकरासँ तोहर नौकरीके कोन सम्बन्ध छै? गोमती देवीसँ तोरा नौकरी छोड़बाक कोन सम्बन्ध छै? हम पुछलियै। मालिक, ओकरासँ हम बियाह करऽ चाहै छी, गंगू बाजल। हम विस्मयसँ ओकरा मुँह दिस ताकऽ लगलहुँ। ई पुरानपंथी ब्राह्मण जकरा आधुनिक सभ्यता छूनो नहि छलै, एहन स्त्रीसँ कोना विवाह करबाक ई साहस दुस्साहस कऽ रहल अछि, जकरा कोनो स्वाभिमानी व्यक्ति अपना घरक लगो आबऽ देब पसिन नहि करैत छै। गोमती हमरा सभक शान्त मोहल्लाके आन्दोलित कऽ देने छल। किछु वर्ष पहिने ओ विधवा घरमे प्रवेश केलक। विधवा घरक पदाधिकारीगण 2 बेर ओकर बियाह करौलथिन, मुदा दुनू बेर ओ एक एक दू सप्ताहक भीतर घुरि के चलि आयल। अन्ततोगत्वा विधवा घर ओकरा निकालि कऽ बाहर करबाक निर्णय लेलक आ मोहल्लहिमे एकटा कमरा भाड़ा पर लऽ लेने छल आ प्रेमातुर छौड़ा सभक लेल अत्यन्त आकर्षणक वस्तु भऽ गेल छल ओ गोमती। वास्तवमे श्रोतागण, साहित्यकार जे होइत छथि ओ समाजक अल्ट्रासाउंड होइत छथि, चाहे मुंशी प्रेमचंद होथि, चाहे आधुनिक कालक केओ कथाकार होथि, ओ समाजक सब चीज अल्ट्रासाउंड जकाँ निकालि कऽ राखि दै छथिन। आब देखैत रहियौ, सुनबै गौरसँ। हमरा गंगू पर क्रोधो भेल आ ओकरासँ पर सहानुभूति सेहो। ई बूढ़ीके विवाह करबाक लेल कोनो आन मौगी किएक नहि भेटलौ तोरा? महाबूढ़ी छह तू। हमरा मोनमे भेल छल, हमरा विश्वास छल जे ओ मौगी एकरा लग किछु दिनसँ बेसी नहि टिकतै। जँ गंगू आर्थिक रूपसँ सुदृढ़ रहितए तऽ 6 मासक लगपास ओकरा संग ओ रहि जइतै, मुदा हमरा विश्वास छल जे एखुनका परिस्थितिमे ई विवाह किछु दिनसँ बेसी नहि टिकतै। ओकर पछिलका जिन्दगी तऽ तोरा बुझल छह? हम ओकरासँ पुछलियै गंगूसँ। बुझल छह गोमती देवीके पछिलका जिन्दगी? मालिक, ओ सभटा बात झूठ छै, ओ पूर्ण दृढ़ताक संग बाजल छल। बिनु कोनो कारणसँ लोक सभ ओकरा बदनाम करैत छै। ओ गोमतीएके पक्ष लऽ रहल छै गंगू। की व्यर्थक गप करैत छह? हम कहलियै। एहि बातके की तोँ स्वीकार कऽ सकैत छह जे ओ 3टा पतिके छोड़ने अछि? ओ की करितै? गंगू शान्तिपूर्वक जवाब देने छल। जैँ ओ सब ओकरा निकालि देलकै तैँ ने ओ छोड़ि देलकै। केहन बुड़ि छह तूँ? हम कहलियै। तोरा ई बुझाइत छह जे जे केओ व्यक्ति कोनो स्त्रीसँ मात्र बियाह टा करबाक लेल आओत आ बियाह पर हजारो टाका व्यय करत, खर्च करत आ बिन कारणे ओहि विवाहिताके ओ अपना ओतऽसँ निकालि देत? ई कखनो भऽ सकैत छै? गंगू कविजन्य उत्साह देखबैत कहलक, जतऽ प्रेम नहि छैक, जतऽ प्रेम नहि छैक ओतऽ उमेद नहि कऽ सकैत छियैक जे कोनो मौगी अहाँ सङ्गे रहि जायत। कतेक पैघ बात एकटा साधारण गंगू कहि देलकै जे जतऽ प्रेम नहि छै ओतऽ उम्मीद नहि नहि कऽ सकै छियै अहाँ, उम्मीद कखनो नहि कऽ सकै छियै आ जे कोनो मौगी अहाँ सङ्गे रहि जायत। कोनो स्त्रीक हृदयमे अहाँ मात्र खेनाइ आ रहबाक सुविधा दऽ के नहि जीत सकै छियैक। जे केओ गोमती देवीसँ बियाह केलक से सब बुझलकै जे ओ ओकरासँ विवाह कऽ के एकटा विधवा पर कृपा कऽ रहल छैक आ ओ सब ई मानि लेने छल जे गोमती ओकरा सबटाक हेतु सब किछु केने जायत, मुदा ककरो हृदय जितबाक लेल सबसँ पहिले अपनाके बिसारऽ पड़ैत छैक मालिक। आ तकर अतिरिक्त मालिक ओकरा कखनो काल दौरा सेहो पड़ैत छैक। ओ तखन किछु किछु अंड बंड बाजऽ लगैत अछि आ बेहोश भऽ जाइत अछि। लोकसभ कहैत छै जे ओकरा कोनो डाइनक प्रभाव छै ओकरा ऊपरमे, गोमतीके ऊपरमे। आ तोँ ओहन स्त्रीसँ विवाह करऽ चाहैत छह? हम कहलियै, तोरा ई नहि बुझाइत छह जे विपत्तिके निमंत्रण तू स्वयं दऽ रहल छहक? शहीदक मुद्रामे गंगू बाजि उठल, भगवान चाहलखिन तऽ ओकरा अपनेबाक उपरान्त हम अपनाके कोनो योग्य बना सकब। एकदम आन्हर भऽ गेल छलै गंगू। माने तोँ अन्तिम फैसला कऽ लेने छह जे हम पुछलियै, हँ मालिक, हमर अन्तिम फैसला अछि, एकदम बिल्कुल हम बियाह करबै तऽ आब गोमतीएसँ करबै बियाह। बेस, हम कहलहुँ, तखन हम तोहर नोकरी छोड़बाक प्रस्ताव स्वीकार करैत छियह। सामान्यतः हम पुरान रीति-रिवाज एवं निरर्थक परम्परा इत्यादिमे विश्वास नहि करैत छी, मुदा कोनो व्यक्ति जे एहन सन्देहास्पद चरित्रक स्त्रीसँ विवाह करबा लए उद्यत अछि, तेहनकेँ अपना घरमे रखबामे हमरा खतरा बुझायल। ओ कएक प्रकारक समस्याक कारण भऽ सकैत छै। हमरा जनैत ओहि स्त्रीक विवाह करबामे गंगू कोनो भुखायल मनुक्ख जकाँ व्यवहार कऽ रहल छल। ओ रोटीक टुकड़ा सुखायल आ कुस्वाद छल, से तथ्य ओकरा लेल अर्थहीन छल। हमरा अलगे रहबामे बुद्धिमत्ता बुझायल। 5 मास गुजरि गेल। गंगू चलि गेल, आब ओ विवाह कऽ लेलक, चलि गेल हमरा ओतऽसँ। 5 मास गुजरि गेल। गंगू गोमतीसँ विवाह कऽ लेने छल। ओ ओही मोहल्लामे एकटा फूसक झोपड़ी मे रहऽ लागल। ओ अपन गुजारा आ पैकारीसँ करैत छल। जखन कखनो ओ हमरा रस्ता पर भेट जाय तऽ हम रुकि कऽ ओकर कुशल क्षेम पुछैत छलहुँ। ओकर जिन्दगी हमरा लेल अत्यधिक रुचिक वस्तु भऽ गेल छल। हम ई जनबाक लेल औगतायल रहैत छलहुँ जे गंगूक दिवा स्वप्न दुःस्वप्नमे कहिया परिवर्तन होयत। मुदा हम ओकरा सदिखन प्रसन्न देखियैक। ओकर चेहरा पर रहि सकैत छैक। ओकरा चेहरा परमे जे प्रसन्नता हम देखियैक से हमरा क्षुब्ध कऽ दैत छल। ओ प्रतिदिन लगभग 1 टाका कमाइत छल। आश्रमक वस्तु सब किनलाक बाद ओकरा लग लगभग 10 आना बचि जाइत छलैक आ ओहि 10 आना पाइमे निश्चित रूपसँ कोनो अलौकिक शक्ति हेतैक जे ओकरा आत्मसन्तुष्टि दैत छलै। एक दिन हम सुनलहुँ जे गोमती भागि गेल। आब सुनू, एक दिन पता हमरा भाँज लागल जे गोमती भागि गेलै गंगूके ओतऽसँ। नहि जानि किया, मुदा हमरा अत्यन्त आनन्द भेल छल। सम्भवतः गंगूक आत्मविश्वास आ सुख हमरा ओकरा प्रति ईर्ष्यालु बना देने छल। हम प्रसन्न छलहुँ जे अन्ततः हमर कथन सही सिद्ध भेल। आब ओकरा बुझबामे एतैक जे जे केओ ओकरा गोमतीसँ विवाह करबासँ रोकैत छलैक ओ सब ओकर शुभचिन्तक छलैक। ओ केहन बुरि छल। हम मोने मोने सोचलहुँ जे गोमतीसँ विवाह करब ओ अपनाके भाग्यक गप बुझलक। सएह टा नहि, ई विवाह करब ओकरा स्वर्गमे प्रवेश करऽ जकाँ लागल छलैक। हमरा ओकरासँ भेँट करबाक बहुत उत्सुकता भेल छल। ओहि दुपहरियामे जखन ओ भेटायल तऽ पूर्णतः टूटल लागि रहल छल। हमरा देखैत ओ क्रन्दन करऽ लागल, कहलक, बाबू, गोमती हमरा छोड़िके चल गेल। हम ऊपरी सहानुभूति देखबैत बजलहुँ, हम तऽ तोरा शुरुएमे कहने छलिअ ई बात सब, ओकरासँ तू दूरे रहिअ, मुदा तू तऽ सुनबे नहि केलह, प्रेमान्ध भऽ गेल छलह। तोहर कोनो सामान तऽ ओ नहि लऽ गेलह, ई तऽ कहऽ, कोनो सामानो तमानो लऽ गेलह? गंगू हृदय पर हाथ राखैत तेना बाजल कि हम कोनो पापक गप कहि देने होइयै। से नहि कहियौ बाबू, कोनो टा वस्तु नहि लऽ गेल अछि। ओकर अपनो सामान सब ओहिना पड़ल छैक। हमरा नहि बुझऽमे अबैत अछि जे ओकरा हमरामे कोन कमी लगलैक जे ओ हमरा छोड़िके जेबाक निर्णय केलक। हमरा विश्वास अछि जे हम ओकरा योग्य नहि रहियैक। ओ पढ़ल लिखल छल आ हम पूर्णतः निरक्षर छी। आओर किछु दिन जँ हम ओकरा सङ्ग रहितियैक तऽ ओ हमरा योग्य मनुक्ख बना दिता। ओ आन पुरुष सभक लेल जे हुए, हमरा लेल तऽ जरूरे भगवती छल। हमरासँ अवश्य कोनो गलती भऽ गेल होयत जे गोमती हमरा छोड़बाक निर्णय लेलक। गंगूके ई अपन तर्क छलै। गंगूक गपसँ हम बड्ड निराश भेल छल। हमरा मतलब बहुत निराशा भेल। हमरा विश्वास छल जे ओ हमरा गोमतीक विश्वासघात दऽ कहत आ तखन हमरा ओकरासँ सहानुभूति व्यक्त करऽ पड़त, मुदा लगैत छल जे ओहि मूर्खके आँखि सब एखनो बन्द छलैक अथवा सम्भवतः ओकरा ज्ञानक संवेद समाप्त भऽ गेल छै गंगूके। हम कने परिहास करैत कहलियैक, अर्थात ओ कोनो वस्तु डेरा परसँ नहि लऽ गेल छह? नहि, एको पाइक वस्तु नहि। आ ओ तोरा खूब मानैत छलह। बाबू, एहिसँ बेसी हम की कहि सकैत छी? हम जाबत जीब ओकरा नहि बिसरि सकैत छी गोमतीके। आ तैयो ओ तोरा छोड़बाक फैसला केलकह? तेकरे तऽ हमरा आश्चर्य होइत अछि। तोँ कहियो ई पुरान उक्ति सुनने छहक? चंचलता तोहर नाम स्त्री छह। ई बात सुनने छहक तू गंगू? चंचलता तोहर नाम स्त्री छह। ओह बाबू, से सब नहि कहियौ। ओकरा तऽ हम एको क्षण ओहन बात सब नहि सोचि सकैत छी। हँ मालिक, हमरा ताबत तक चैन नहि भेटत यावत हम ओकरा ताकि नहि लेबैक। हमरा मात्र एतबा टा बुझबामे आबि जाय जैता जे ओकरा कतऽ ताकी। हमरा विश्वास अछि जे हमरा लग ओ घुमिकऽ आबि जायत। हमरा ओकरा जाकऽ जरूर तकबाक चाही। जँ जीबैत रहलहुँ तऽ घुमिकऽ आयब तऽ अहाँसँ भेँट जरूर हम करब। कतेक आत्मविश्वास छै गङ्गूके अपना गोमतीपर। एहि घटनाके बाद हमरा नैनीताल जाय पड़ल। नैनीताल हम चलि गेलहुँ आ लगभग एक मासक बाद हम ओतयसँ घुरलहुँ। हम एखन कपड़ा सब खोलने खोलने छलहुँ कि देखलियै जे गङ्गू एकटा नवजात शिशुक सङ्ग ठाढ़ छल। कोरामे लऽ कऽ एकटा नवजात बच्चाके कोरामे लऽ कऽ ठाढ़ छल आ मन्द मन्द मुस्किया रहल छल। ओ खुशीसँ गदगद छल। सम्भवतः नन्दके सेहो भगवान कृष्णक जन्मपर एतेक खुशी नहि भेल हेतनि। ओकर चेहरापर तेहन चमक छलैक जेहन कोनो भुखायल मनुक्खके भरि पेट खेनाइ भेटलापर होइत छैक। हम फेर हँसी करैत ओकरासँ पुछलियै, की तोरा गोमती देवीके कोनो खबरि भेटलह? तोँ ओकरा ताकै लए जाइवला छलहक। प्रसन्नतासँ भरल गङ्गू बाजल। प्रसन्नतासँ भरल गङ्गू बाजल छल, अन्ततः ओकरा हम ताकिए लेलियै बाबूजी। ओ लखनऊके महिला अस्पतालमे भर्ती छल। ओ अपना एकटा सखीके कहि देने छलैक जे जे जँ हम बहुत घबरा जइयै तऽ हमरा ओकर पता ठेकान ओ बता दिअ। हम तहिना जहिना ई बात सुनलियै हम तुरते लखनऊ गेलहुँ, ओकरा लऽ अनलियै आ सौदामे हमरा ई बच्चा सेहो भेटल। ओ ओहि बच्चाके हमरा ततबा गर्वसँ देखौलक जतबा गर्वसँ कोनो एथलीट अपन तुरत जीतल कोनो गोल्ड मेडल देखबैत हुए। ओकर निर्लजतापर हमरा आश्चर्य भेल, बहुत आश्चर्य भेल ओकरा निर्लजतापर। ओकरा गोमतीसँ विवाहके छओ मास नहि भेल छलैक आ ओतेक गर्वसँ ओहि बच्चाके ओ देखा रहल छल। हम व्यङ्ग व्यङ्गपूर्वक कहलियै, ओह, तोरा एकटा बेटा सेहो भऽ गेलह, सम्भवतः तैँ गोमती भागि गेल छलह। तोरा विश्वास छह जे ई तोरे बच्चा छियह? हमरा हमर किएक बाबू, ई तऽ भगवानक बच्चा छियै। एकर जन्म लखनऊमे भेलैक छैक ने? हँ बाबू, काल्हिए तऽ एकर एकरा एक मास पूरल छैक। तोहर बियाह तोहरा बियाहक कए मास भेल छह? ई सातम मास भेल। अर्थात ई बच्चा तोरा बियाहक 6 मासके भीतरे भऽ गेलह? जी। गङ्गू बिना उत्तेजित भेने बाजल छल, आ तैयो तोँ ओकरा अपना अपन बच्चा कहैत छहक? हँ मालिक। तू होशमे छह कि नहि छह? गङ्गू, तू होशमे छह कि नहि छह? हम पुछलियै। हम निश्चित नहि हम निश्चित नहि छलहुँ जे हम जे गप ओकरा कहऽ चाहैत छलियै से ओ ठीकेमे नहि बुझने छल आ कि ओ जानिके हमरा गप गपक गलत अर्थ लगा रहल छल। ओकरा बड्ड कष्ट भेलैक। गङ्गू ओही सुरमे बजैत रहल, बाबू, ओकरा लेल एक तरहक पुनर्जन्म छैक। पूरा 3 दिन आ 3 राति ओकरा दर्द होइते रहलैक। ओह, ओ दर्द असहनीय छलैक। ई हमरा लेल बीचमे टोकबाक टोकबाक बेर छल। हम कहलियनि, अपन जीवनमे पहिल बेर बियाहक 6 मासक भीतरमे बच्चाक जन्म होइत सुनलियैक अछि। ई प्रश्न गङ्गूकेँ आश्चर्यचकित कऽ देने छलैक। ओ कने नटखट मुस्कुराहटक सङ्ग कहलक, तकर हमरा कहियो चिन्ता नहि भेल अछि। सम्भवतः इएह कारण छल जे गोमती हमरा घर छोड़ि हमर घर छोड़ि देने छल। हम ओकरा कहलियैक जे जँ हमरासँ ओ प्रेम नहि करैत अछि तऽ ओ आरामसँ जा सकैत अछि, हम ओकरा कहियो तङ्ग नहि करबैक। मुदा जँ ओकरा हमरासँ प्रेम होइ तऽ ओहि बच्चाके चलते ओ हमर घर हमरा घरसँ अलग नहि नहि हुए। हम एकरा अपन बच्चा जकाँ मानबैक, किएक तऽ आखिर जन्म कोनो व्यक्ति कोनो व्यक्ति बाप आखिर जखन कोनो व्यक्ति बाउग कयल खेत लैत अछि तऽ ओकर उपजके मात्र ताहि दुआरे लेबासँ इनकार नहि कऽ दैत देतैक किएक तऽ केओ आओर ओकरा बाउग कयने छल। हम जोरसँ हँस हँसल छलहुँ। गङ्गूक भावनासँ हम अत्यन्त द्रवित भऽ भेल छलहुँ। हम अपनाके प्रचण्ड मूर्ख अनुभव कयने छलहुँ। हम अपन हाथ बढ़ा देलियैक आ ओहि बच्चाके गङ्गूसँ गङ्गूके कोरासँ लऽ कऽ ओकरा चुम्मा लेलियै। गङ्गू कहलक, बाबू, अहाँ भद्रताक प्रतिमूर्ति छी। हम अधिक काल गोमतीसँ अहाँ दऽ गप्प करैत छी आ ओकरा कएक बेर एतऽ आबै आबि कऽ अहाँसँ आशीर्वाद लेबाक लेल कहलियैक अछि, मुदा ओ ततेक लजकोटरि अछि जे अबिते नहि अछि। हम आ भद्रताक प्रतिमूर्ति, हम अपना आप आप परमे सोचलहुँ, हम आ भद्रताक प्रतिमूर्ति। हमर मध्यम वर्गीय नैतिकता गङ्गूक साहस आ सद्भावनाक समक्ष लज्जित भऽ गेल छल। तेँ तोँ साधुताक प्रतिमूर्ति छह, हमरा कहऽ पड़ल। गङ्गू, तोँ साधुताक प्रतिमूर्ति छह, हम कहलियैक, आ ई बच्चा तकरा मे मनोहरता आनि देने देने छह। चलऽ, हम तोरा सङ्ग चलै छियह गोमतीके गोमतीसँ भेँट करबाक हेतु। आ हम दुनू गोटे गङ्गूके झोपड़ीपर गेल छलहुँ। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा अभिनव रचना, मतलब रचना तऽ बहुत पुरान छलै, लेकिन यूट्यूबपर एकटा अभिनव भेल अहाँ सबके लेल। ई मुंशी प्रेमचंद जीके लिखल ई रचना छल, जकरा श्री आशुतोष झा जी अनुवाद केलखिन। आ ई अपना बिहार बोर्डमे 10वीं क्लासमे जे छै से ई 100 मार्कके सब्जेक्ट बनै छै मैथिली। आ अधिकांश अपना ओतुका छात्र, मैथिल मैथिली मैथिल भाषी जे भी छात्र छथि, सब छात्रके ई किताब फेर एक बेर देखा रहल छी। ई अरिपन छियै ई किताबके नाम, देख सकै छियै, अरिपन ई किताब छै। ई किताब पढ़ऽ पड़ै छै। आ हमरा सभक तऽ प्रयास यऽ जे सब विषयके जे छै से मैथिलिएमे हेबाक चाही, प्रयासमे लागल छी। तऽ ई कथा अहाँ सबके केहन लागल से अपना उद्गारसँ जरूर हमरा अवगत करायब। सङ्गहि एकटा जनतब देबऽ चाहै छी जे एहि एखन तऽ सिर्फ कथा प्रस्तुत केलहुँ हँ, कोनो एकटा एहन एपिसोड बनायब जाहिमे एहि कथाके जे प्रश्नोत्तर होइ छै, ओ प्रश्नोत्तर सेहो अहाँ सबके करायब। तैँ लए कऽ हम ई आग्रह 10वीं क्लासक जे केओ हमर श्रोता लिसनर छथि, हुनकासँ कऽ रहल छियनि जे अहाँसभ जँ मैथिली अहाँ सबके कठिन बुझाइए, बुझऽमे दिक्कत होइए, निश्चित हमरा मैथिली स्नेही चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। अहाँ सबके निरन्तर हम जे छै से अपना मैथिली स्नेही चैनलके माध्यमसँ ई अरिपन या अछिञ्जल क्लास 9 आओर क्लास 10के जे ई किताब छै, एहिमे सँ जतेक भी चैप्टर छै, सब चैप्टरके हम विश्लेषण अहाँ सभक समक्ष हम राखब प्रश्न उत्तरके सङ्गे। दोसर बात जे से सब एपिसोडमे कहै छी, जँ केओ गोटा सब्सक्राइब नहि केने छियै, एकरा सब्सक्राइब कऽ लेब। सङ्गहि हमर श्रोता जँ गाँवमे रह जँ केओ गोटा गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।